नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शक मित्र, कनि अलग स्वाद देबऽके प्रयास के कऽ रहल छी वा ई कही जे साहित्यसँ हमरा सबके ओहुना लगाबै बराबर किछु ने किछु साहित्यिकसँ जुड़ल कार्यक्रम सब हमरा सबके चैनलमे भेटत। एकटा कविजी मनोज परमेश छथि, मैथिली, नेपाली, हिंदी, अंग्रेजी चारू भाषामे साहित्य लेखन करै छथि। तऽ मनोज परमेश जीके आइ हमसब अपना स्टूडियोमे आमंत्रित केने छियनि। एकदम बहुत चीज बातचीत नहि, हुनकासँ आइ हम कविते सुनऽके प्रयास करब। तऽ सबसँ पहिने मनोज जी एहिठाम हमरा सब लग छथि। मनोज जी, अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद, नमस्कार। अपनेके और परिचयसँ पहिने चाहब जे एकटा कविता शुरू करी, ताहिके बाद और बात सब हेतै। ठीक छै, हम एकटा गद्य कविता प्रस्तुत कऽ रहल छी जकर शीर्षक छै हम एकटा आवाज। अच्छा, कविता आवाज। जी, कविताक शीर्षक छै हम एकटा आवाज। युग युगांतर सँ काल कालांतर सँ, युग युगांतर सँ काल कालांतर सँ हम एकटा आवाज एहि वसुंधरा में। युग युगांतर सँ काल कालांतर सँ हम एकटा आवाज एहि वसुंधरा में। बाट जोहैत रहै छी, दिन गनैत रहै छी, जे कहिया बनत ई तोहर आवाज एहि वसुंधरा में। युग युगांतर सँ काल कालांतर सँ हम एकटा आवाज एहि वसुंधरा में। बाट जोहैत रहै छी, दिन गनैत रहै छी, जे कहिया बनत ई तोहर आवाज एहि वसुंधरा में। श्रमिक मजदूर के श्रम पर शोषण के कौरा भजैत मानव, श्रमिक मजदूर के श्रम पर शोषण के कौरा भजैत मानव, सड़क के काते कात दीनहीन आंसू सँ आँखि आर्द्र भेल, मटमैला वस्त्र में अर्धनग्न, स्कूलक छाँह सँ बहुत दूर, मात्र पेटक लेल टीन बोतल प्लास्टिक बिछैत बौआ बुच्ची के देख नजरअंदाज के अपना धुन में बढ़ैत मानव, युवती के चीरहरण बलात्कार के कथा तक सीमित राख कथा रच शब्दक दोग से तकैत नग्न चमड़ी के निहार आनंद उठबैत मानव, प्रतिस्पर्धा के बीचों बीच न्यायक लेल कराहि रहल देशक कर्णधार बौआ बुच्ची के आवाज के जुत्ता से कुचलैत प्रज्ञावान सबके देखतो मौन दिशाहीन उद्देश्यहीन बैसल दर्शक दीर्घा के शोभा बढ़बैत मानव। वाह मुक्त दर्शक वाह, उद्देश्यहीन ओहिना मरि जेबे तो दुनिया में आखिर कहिया तक पहुंचत तोरा तक ई आवाज वसुंधरा में। वाह मनोज जी, दोसर कविता सुनऽ से पहिने अहाँके पारिवारिक पृष्ठभूमि लोक सुनऽ चाहत, हमहूँ सुनऽ चाहै छी, चूँकि अपने रहै छी जनकपुर धाम वार्ड नंबर 8 में शायद। जी, हाँ। जी जी। गाम कतऽ भेलै, की छै घर के अवस्था, की छै, केना छै? गाम हमर मनरा सिसवा नगर पालिका महोत्तरी, महोत्तरी मनरा सिसवा नगर पालिका वार्ड नंबर 4 साढ़ा। अच्छा, हमर घर भेलै। हाँ। जी। पिताजी के नाम, माताजी सब? पिताजी आ माय दुनू जे से स्वर्गीय भऽ गेल छथिन। हाँ, से हमरा बुझा गेल अपने के दाढ़ी जे कहि रहल है जे एखन जी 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 पितर के पक्ष चलि रहल छै ताहि दुआरे। हाँ जी जी जी। अच्छा, माता पिता के नाम की भेल? हमर पिताजी के नाम श्री चंद्र किशोर सिंह, स्वर्गीय श्री चंद्र किशोर सिंह, माताजी के नाम स्वर्गीय श्रीमती श्यामपरी देवी। अच्छा, विवाह कतऽ भेलै अपने के? हमर विवाह सरलाही जिला में भेलै, बारा बेलबा गाम छै सरलाही जिला में। पत्नी के की नाम भेलनि? हमर पत्नी के नाम राधा सिंह। राधा सिंह जी। आ धियापुता कएटा भेलै? हमरा 3टा लड़की, आ तीनू जे है से जेठ लड़की सब, 3टा लड़की भेलै। आ एहिके बाद जे है से एकटा लड़का सबसे छोट। जी। आ और अपने के विषय में हमसब बात करब, आ ताबे एकटा दोसर कविता अपने के सुनी। एकटा ई हम गद्य कविता प्रस्तुत केने छलियै। अब हम एकटा ई गद्य कविता नहि छै, जनकपुर के महिमा एहिमे प्रस्तुत केने छी हम। आ एकर शीर्षक छै सजा देलियै, सजा देलियै कविताक शीर्षक छै। अयलै मधुमास हमहूँ सुना देलियै, अयलै मधुमास हमहूँ सुना देलियै, गीत कोयली के बनि कऽ लोभा देलियै, फूल चंपा चमेली आ बेली फुलायल, जनक बाबा के बगिया सजा देलियै। अयलै मधुमास हमहूँ सुना देलियै, गीत कोयली के बनि कऽ लोभा देलियै, फूल चंपा चमेली आ बेली फुलायल, जनक बाबा के बगिया सजा देलियै। हम ही रंग रंग चिड़ै के अनूप भेल तान, हम ही ममता आ करुणा प्रीतिया के गान, जग में प्रेम के धारा बहा देलियै। वाह वाह। फूल चंपा चमेली आ बेली फुलायल, जनक बाबा के बगिया सजा देलियै। हम ही रंग रंग चिड़ै के अनूप भेल तान, हम ही ममता आ करुणा पीड़ितिया के गान, जग में प्रेम के धारा बहा देलियै, फूल चंपा चमेली आ बेली फुलायल, जनक बाबा के बगिया सजा देलियै। हम ही पतझड़ के अंगना में खेलैत बसंत, हम ही पतझड़ के अंगना में खेलैत बसंत, एहन सूक्ष्म जे अटल अइ पूरा अनंत, आ एक बून में सागर अटा देलियै, आ फूल चंपा चमेली आ बेली फुलायल, जनक बाबा के बगिया सजा देलियै। हम ही बदली के छुएत ओ शीतल बयार, हम ही बदली के छुएत ओ शीतल बयार, आ हम ही अंबर सँ बरसैत ओ रिमझिम फुहार, आ तप्त धरती के हिया जुड़ा देलियै, आ फूल चंपा चमेली आ बेली फुलायल, जनक बाबा के बगिया सजा देलियै। हम तऽ दुनिया के सेवा लेल घिसि जाइ छी, हम तऽ दुनिया के सेवा लेल घिसि जाइ छी, हम तऽ मेहदी बन लोढ़ी से पिस जाइ छी, आ देख तोहर हथेली रंगा देलियै, आ फूल चंपा चमेली आ बेली फुलायल, जनक बाबा के बगिया सजा देलियै। वाह। अपने शिक्षण पेशासँ जुड़ल छी मनोज जी, जी। शिक्षण पेशा केना की सब होइ छै, कतऽ करै छियै? हम अपने के हमर जे है से अध्ययन के जे बात जे कयल जेतै तऽ हम अपने के जे है से बी एस सी कयने छी। अच्छा। बी एस सी हमर जे है से physical group mathematics, B S C physics chemistry mathematics, आ बी एस सी कयलाके बाद हम जे है से अपने के बी एड सेहो कयले छी। तऽ बी एड में भी हमर paper modern mathematics and statistics आ टीचिंग मेटोलॉजी ऑफ साइंस रहल है। बी एड कयलाके बाद हम समाजशास्त्रमे एम ए कयले छी, सोशियोलॉजीमे एम ए कयले छी। तऽ हम पहिले गवर्नमेंट स्कूलमे रहली, हाई कतऽ- स्कूल, कतऽ? मनरा हाई स्कूलमे, आ मनरो से पहिला खैरमारामे रही। मनरा से पहिले जे है से खैरमारामे रही, आ जे है से आ ओहिके बाद खैरमाराके बाद जे है से मनरामे रहली। आ मावीके टीचर रहली, हाई स्कूलके टीचर रही गवर्नमेंट स्कूलमे, मावी साइंस। अच्छा। माध्यमिक स्तरमे जे है से साइंसमे हमर जे है से नियुक्ति रहै, तऽ हम मावीमे जे है से साइंस टीचर रही। आ तऽ करार रहिए तऽ करार के बाद टेम्प्रोरी टेम्प्रोरी रहिए है ना, तऽ वहाँ से जे है से अवकाश कनि हम तऽ कहिए लेले रहिए जॉब, जॉब तऽ लगभग जे है से पूरा लगभग जे है से भइए गेल रहै। आ हमरा सबके जे है से ओहिमे से जे आयबो केलिए गवर्नमेंट स्कूलमे से तऽ सीधे नहि आयल छियै, उपदान मिलल है, सब चीज जे है से मिललै, माने जे है से ओतऽसँ जी ओतऽ से निवृत्त भऽ गेल। जी। तऽ गवर्नमेंट स्कूल से जे है से लगभग जे है से 18-19 वर्ष जे है से हम अपने के जे है से मावी दरबंदी में विज्ञान शिक्षक के रूप में, साइंस टीचर के रूप में गवर्नमेंट स्कूल में काम के लिए। एहिके बाद ओहिमे से निकललाके बाद अखन हम जे है से Paragon public English secondary school PPESS कहै छै, Paragon public English secondary school, तऽ ओहिमे जी ओहिमे हम माध्यमिक स्तरमे, माध्यमिक स्तरमे जे है से हम अध्यापन करै छी। तऽ हमरा सर जे है से कहलनि जे अपने जे है से तऽ साइंस टीचर रहली है गवर्नमेंट स्कूलमे माबीमे, है ना? आ हम जे है से जहिया जे है से अपनेके जे है से मनरामे जे पढ़बैत रही, मनरामे जे है से पढ़बैत रही, तऽ ओहि समयमे जे है से हम एकडारामे सेहो जे है से हम मॉर्निंगमे पढ़ाइ, +2 हायर सेकेंडरीमे सेहो हम बहुत दिन तक पढ़ेले छी, 11-12 के क्लास सेहो हम बहुत दिन तक जे है से। और हम आगाँ बढ़ब तऽ एक और अपनेके कविता सुनब, तखन फेर हेतै। और यदि अपने सुनाबऽके इच्छा हेतै तऽ औरो कविता सब सुनब, लेकिन तेसर कविता सुनेब। हँ, कएटा कविता सुनबै अपनेके, जतऽसँ भेट जाय से कहल जाओ। एकटा हम फेर गद्य कविता हम सुना रहल छी। मंच के तऽ बहुत ज्यादे अनुभव है हमरा, लेकिन स्टूडियो के अनुभव बहुत कम है हमरा। अच्छा। है ना? तऽ ओहि क्रम में अब केहन हो रहल है, मंच के तऽ हम मंच के तऽ अंदाज लेले छी हम। अच्छा। लेकिन कनि स्टूडियो के जे है से सेहो कनि- अंदाज के हाँ, प्रयास हाँ, कऽ रहल छी। हाँ, ठीक, तऽ ई ठीक। लगभग हाँ, तऽ फिर भी अब केहन है, जब हम स्वयं जे है से जब जे देखबी दर्शक के रूप में तब हम बुझबी जे केहन कएले छी। ठीक, हाँ, ठीक, अखनी तऽ हमरा अंदाज नहि लागि रहल। तऽ एकटा हम गद्य कविता फेन जे है से सुना रहल छी, आ संभवतः अपने जे है से ई सुनले छी एहि कविता के सीता पैलेस में अच्छा। एगो कार्यक्रम में। एकर शीर्षक छै जन्मदिन मुबारक। एकर शीर्षक छै जन्मदिन मुबारक। दूटा रोटी में मिठा अंश क साटि देबौ, दूटा रोटी में मिठा अंश क साटि देबौ, ओकरा गुड़िया क छीपा में राखि देबौ, तो चक्कू लऽ कऽ अइहे, तो चक्कू लऽ कऽ अइहे, ओहिमे सँ दूटा टुकड़ी काटि दियही, एकटा हम तोरा मुँहमे खुआ देबौ, एकटा तू हमरा मुँहमे खुआ दिहे। जन्मदिन मुबारक बौआ, वाह, वाह। जन्मदिन मुबारक। देखी तऽ बगल वाला छत पर कते बड़का बॉल लागल है, अपार प्रकाश, जगमग जगमग। ओ अपनो अंगना में उतरि कऽ चलि अबै छै, कोनो विभेद नहि, कोनो द्वेष नहि। कहै छै ओ अजैविक छै, जड़ छै नहि, मानवसँ बेसी चेतनशील। मुदा तैयो माटि सानि कऽ दियौरी बना देबौ, केहुना बाती भिजा देबौ, बाढ़ि देबौ, तो मुँहसँ फूकि कऽ मिझा दिहे। जन्मदिन मुबारक बौआ, जन्मदिन मुबारक। ओहि दिन जे ओकरा घरे बियाह रहै, दुनू भाई देखे गेल रही, कते झालर सब उखड़ि उखड़ि कऽ गिरल रहै, अपना सब बीच के लायल रही। हम कतौसँ कनिका आटा ला कऽ लेई बना देबौ, कागजमे लगा देबौ, तू ओकरे झालर सजा लिहे। जन्मदिन मुबारक बौआ, वाह, वाह। जन्मदिन मुबारक। कोना देखतै साम्यवाद के नारा दैत लुटेरा, कोना देखतै साम्यवाद के नारा दैत लुटेरा, आ समाजवाद के नकली घोड़ा पर चढ़ल ठगेरा। कोना देखतै साम्यवाद के नारा दैत लुटेरा, आ समाजवाद के नकली घोड़ा पर चढ़ल ठगेरा। हम पत्रकार बोलबा देबौ, वीडियो बनबा देबौ, इंटरनेट पर रखबा दिहे। जन्मदिन मुबारक बौआ, जन्मदिन मुबारक। ओहो हो, ई तऽ पीड़ा सारा चीज अपने ओहिमे राखि देने छियै। अच्छा, ई लेखन कखन भऽ जाइ छै? चूँकि अपनेके तऽ दिन भरि रहै छै शिक्षण पेशा, शिक्षण पेशाके बाद जे छै से कखन अपनेके समय मिलै छै जे ई साहित्य रचना कऽ लै छियै? एहिमे केना होइ छै, हम अपनेके जब हमरा बहुत ज्यादे भीतर से माने बेचैनी, माने हमरा अब हम तऽ बेसी जे है से हमहूँ व्यस्ते रहै छी, पढ़ाबै लिखाबैमे जे है से रहै छी, है ने? कभी काल केहन होइ छै, अब हम बहुत कमे लिख रहल छी एक एक किसिम से, कोनो हम बहुत ज्यादे लिख रहल छी एहन बात न है। आ ओना हम अपने के जे से हमर 7 टा काव्यकृति हमर अच्छा, 7 टा कृति निकलल। हाँ, 7 टा काव्यकृति हमर निकलि चुकल है। अच्छा, कोन कोन छै? हमर हमर जे है से अपने के जे है से सबसे पहिल जे काव्यकृति अछि, शब्दों के फूल। अच्छा, ओ हिंदी? हिंदी, हिंदी में छै। आ दोसर काव्यकृति हमर अंजुली भर कविताएं, ओहो हिंदी में छै। तेसर हमर काव्यकृति पंखुड़ी गुलाब की, ओहो हिंदी में। है ना? एहिके बाद जे है से चतुर्थ हमर काव्यकृति दीप जरल, मैथिली में। एहिके बाद पंचम जे हमर काव्यकृति अछि, हृदय मोहन अभिराम कुसुम, ओहो हिंदी में। एहिके बाद जे है से षष्ठम हमर जे काव्यकृति अछि, ओ जे है से डाइरहक चिड़ै, मैथिली में। एहिके बाद जे है से सप्तम हमर जे है से काव्यकृति जे अछि, पूर्णिमा, हिंदी में। एहिके बादमे जे है से अष्टम जे हमर काव्यकृति, जे हम चाहि रहल छी जे प्रेसमे हम ओकरा लऽ जाइ, प्रकाशन दिस हम लऽ जाइ, मैथिलीमे अछि। आ हमरा बुझाइए जे अभी वर्तमानमे जे हम लिख रहल छी से ओकरे सब सबके संग्रह जी ओहिमे एतै। ओहि समयमे जियतै ओ। तऽ ई लेखन केखन कऽ लै छियै? अब लेखन के हमर कोनो समय नहि अछि। हमरा जेना मानि लेल जाउ, हमरा हम जहाँ सुतै छी तऽ ओहि जतऽ बगलमे, अगल बगलमे किताब, कॉपी सब डायरी रखने रहबै। डायरी डॉट सब जे है से कभी काल हमरा जे है से जीवन में जे है से हमरा याद है जे बहुत एहन रात होते जे हम खा के जे है से आराम से सुति रहल छी, 12-1 बजि गेल है, आ बीच राति में लेकिन उठल लेकिन हमरा बाध्य हो जाइ छी उठै लिखऽ के ला। लेल। जी। अच्छा, और अपने के छै कोनो कविता सुनाबऽ के? जी, कविता तऽ जते सुनल जती तते जे कविता तऽ एहिठाम कविता के फैक्ट्री छै। तऽ उहे हम एकटा जे ओ बात करैत रहली है। पलटेबो कयल जाउ अपने के पन्ना। तऽ ओ हाँ। ठीक है, हम सुना दै छी। तऽ उहे बात हम करैत रहली तऽ कनि बीचे में ओ अथी भऽ गेलै, तऽ हमरा पारागन भऽ गेलै ओ प्रसंग के ना, आगाँ बढ़ाउ। ना, हमरा हमरा जे है से प्रिंसिपल सर जे है से कहले रहथिन ना, जे तपाईँ तऽ साइंस टीचर हुनु। अच्छा, आब कविता सुना देल जाए, ताहिके बाद फेर अच्छा, प्रसंग ठीक। हेतै। हाँ, ठीक। हाँ, ठीक। हाँ। ठीक ठीक। ई रातिोमे कवि सबके होइत रहै छै जे कखनो लिख देलहुँ, ई नींद नींद खराब भऽ जाय, चाहे कतहु यात्रा कऽ रहल छी ताहिमे डिस्टर्ब भए, ताहि सबसँ हुनका सबके लेना देना नहि रहै छै। कखनो ओ अहाँके कलम कॉपी लऽ कऽ बैस जाइ छथिन। तेँ कहल गेल छै, जतऽ नहि पहुँचै छै रवि, ओतऽ पहुँच जाइ छै कवि। तऽ कविके कल्पना सेहो जे छै ओहि रूपसँ बढ़ै छै। आ फेरसँ सुनू मनोज परमेशके कविता। एकटा ई कविता छै, ई गद्य कविता नहि छै ई। एकर शीर्षक छै कागज के बंदूक। कविताक शीर्षक छै कागज के बंदूक। केहन उजार सन हमर दलान भऽ गेलै, केहन उजार सन हमर दलान भऽ गेलै, हमर टाट उधियलै, ओकर मचान भऽ गेलै। केहन उजार सन हमर दलान भऽ गेलै, हमर टाट उधियलै, ओकर मचान भऽ गेलै। एहन वितृष्णा सब बहिते रहत एतऽ, एहन वितृष्णा सब बहिते रहत एतऽ, सोजगरहा निर्दोषबा सब सहिते रहत एतऽ, आ जम्मे बिचौलिया दललबा के ऊँचगर मकान भऽ गेलै, हमर टाट उधियलै, ओकर मचान भऽ गेलै। कुकर्म के पथ पर बड़ भीड़ लागल, कुकर्म के पथ पर बड़ भीड़ लागल, पाप के बोरा पापी पर लादल, आ धर्म के रास्ता सुनसान भऽ गेलै, हमर टाट उधियलै, ओकर मचान भऽ गेलै। औंठा के छाप लगबाबऽ में माहिर, औंठा के छाप लगबाबऽ में माहिर, आ कागज के बंदूक चलाबऽ में माहिर, आ सेन जे काटब पुरान भऽ गेलै, हमर टाट उधियलै, ओकर मचान भऽ गेलै। जा धरि जियब कहिते रहब एतऽ, जा धरि जियब कहिते रहब एतऽ, नदी के छिउर बहिते रहब एतऽ आ इहे आवाज हमर प्राण भऽ गेलै हमर टाट उधियलै ओकर मचान भऽ गेलै केहन उजार सन हमर दलान भऽ गेलै हमर टाट उधियलै ओकर मचान भऽ गेलै ओकर मचान भऽ गेलै ओकर मचान भऽ गेलै। अच्छा प्रवेश जी, अहाँके नामके पाछू परमेशके सेहो किछु कहानी छै? कारण मनोज कुमार सिंह से मनोज परमेश केना बनलियै? ई एहिके पछाड़ी जे है से कोनो खासे जे है से कोनो कहानी नहीं है। अच्छा। कि मनोज कुमार सिंह तऽ हमर नाम मनोज कुमार सिंह अछि, हमर नाम मनोज कुमार लेकिन सिंह अछि। साहित्यिक नाम मनोज साहित्यिक परमेश। नाम जे है से मनोज प्रेमेश। प्रेमेश, हैं? हाँ। तऽ हम जब जे हम अपने के जे है से B S C first year में जहिया पढ़ैत रहियै तहिया से हम सृजना कर रहल छी। B S C first year के जे हम विद्यार्थी रही तहिया से हम जे है से लिख रहल छी। तऽ हम 18 वर्ष के रही तहिया, हम 18 वर्ष के उम्र में B S C first year में हम प्रवेश कऽ गेल रही। 18 वर्ष हमर उम्र रहे। तऽ हम अपन सृजना हिंदी से शुरू कैले छी। अपने उ जे अभी जे कहलिए जे से पहिल कृति जी, जी। हिंदीए में छै, हम हिंदी से मैथिली में हम बाद में अयली। अब तऽ खैर हमरा बहुत ज्यादे प्रेम भऽ गेल जे से मैथिली से। अब मने तऽ हम- उ हाँ। महोत्तरी से जखन जनकपुर एलियै तब सिनेह मैथिली से भेल कि ओतै रहियै जखन स्कूले में रही तखने? ना, जनकपुर अयला के बाद, यहाँ जनकपुर अयला के बाद हम बहुत ज्यादे जे है से स्वाभाविक छै, टीम हाँ, मैथिली वाला सब जी, बनि गेलै, हाँ, कवि जी, सबके, जी। हाँ। तऽ जब हम कविता लिखे के जे शुरू कैलिए ना तऽ हम हिंदी के जे चर्चित साहित्यकार सब जे रहे तऽ हुनका सबके देखी नाम के पछाड़ी कुछ जोड़ल एकटा साहित्यिक नाम, अच्छा। जेना रामधारी सिंह दिनकर, आ हुनका नाम में जे है से दिनकर जोड़ल, रामधारी सिंह दिनकर। अब जेना जे है से सूर्यकांत त्रिपाठी, सूर्यकांत त्रिपाठी तऽ हिंदी के बहुत बड़का पोएट छथिन, तऽ हुनका नाम में जोड़ल सूर्यकांत त्रिपाठी निराला, निराला। निराला जोड़ल। जी। एना देखिए, बहुत नाम समय जे है से बहुत साहित्यकार के जे है से नाम समय जे है से ढंग से माने जे है से जोड़ल देखिए। तो हमरो विचार भेल जे हम एना साहित्य में जे है मनोज कुमार सिंह न लिख के एगो मनोज लिखी या कोनो एकटा साहित्य उ नाम हम अपने धऽ लेले छी कि प्रेमेश हमरा कोनो दोसर आदमी नहीं कहि देले है, वो हम अपने उ नाम जे है से हम अपन रखले छी प्रेमेश। अच्छा, है ना? प्रेमेश के अर्थ हम बाद में अपने सब बुझा चाहब। हाँ, ओहिसँ हाँ। पहिने कोनो कविता छै तऽ एकटा और सुना देल जाओ। स्वाभाविक छै जखन मनोज जी भेट जाय जी अपने के आगाँ बढ़ैत रहो तऽ हुनकर कविता के होइत रहै छै सुनिते रही सुनिते रही सुनिते रही जी। तऽ स्वाभाविक छै जे पहिने कविता सुनि ली आ तब प्रमेश के अर्थ की होइ छै तऽ सेहो सुनब दर्शकबिन। आ मनोज जी बहुत सुन्दर कविता लिखै छथि। जनकपुरमे मने हिनका हाथ पकड़ऽवला बहुत कमे लोक छथिन आ हिनकर वाचनके कला सेहो बुझायत जे सुनिते रही से क्षमताके लोक छथि। तऽ मनोज जीके ओना हमसब कहने छलियै जे 3टा कविता अहाँके सुनब, लेकिन आब जखन मनोज जी अयलाके बाद हुनका लग छनि तऽ ओकरा हमसब उपयोग करै छी। जी हम एकटा कविता सुना रहल छी। संभवतः हम तऽ अगाड़ी भी कहि चुकल छी जे अब ठीक है सुजीत जी एहिना बोलबैत रहता तऽ हम तऽ कहि चुकल छी अब जे हमरा स्टूडियो के अनुभव बहुत कम है, मंच के तऽ हम अंदाज ले ले छी आ स्टूडियो के बढ़िया से नहीं अंदाज ले छी। अब जे इसे दर्शक वृंद सबके केहन लागि रहल छनि आब ओ तऽ हम स्वयं जब जे ओकरा देखबै तभिए हम बुझि सकै छी आ लोक के प्रतिक्रिया हेतै तखन अहाँके आओर जी, बुझबै। हाँ जी आ ठीक छै। आ ओना हम स्टूडियो में भी रेडियो स्टेशन सबमे आ टीवी पर भी लेकिन कम कोनो खासे ओहन हमरा नहीं है ओकर अथी। तऽ एकटा हम कविता सुना रहल छी। भोर पर एते कविता हम लिखलियै जे हमरा शीर्षक भेटनाइ जब जे छोड़ि देलक तऽ हम एकर शीर्षक जे है से भोर पर एते कविता लगभग हिंदी मैथिली एहि सब मिला के एते 20-22 गो कविता जे है से मॉर्निंग पर भोर पर जे है से हम लिखले छी सवेरा पर। एहि लेल जे है से मैथिली में भी 4-5 गो कविता जे भोर पर लिखलिए ना, तो ई एकटा फेन भोरे पर कविता लिखलिए तऽ हमरा शीर्षक नहि भेटल। हाँ, तऽ शीर्षक नहि भेटल, तऽ हम एकर शीर्षक राखि लेल देलिए फेर एकटा भोर। अच्छा, फेर एकटा भोर। जी, तऽ एकर शीर्षक छै फेर एकटा भोर। फेर आइ नगरिया में भोर भेलै माय गे, फेर आइ नगरिया में भोर भेलै माय गे, रंग रंग चिड़ैया के शोर भेलै माय गे, फेर आइ नगरिया में भोर भेलै माय गे। खसलै किरिनिया नदी के जिया भरि गेलै, खसलै किरिनिया नदी के जिया भरि गेलै, आ लहर लहर अगणित दिया बढ़ि गेलै, आ दिया बाती जल के पोरे पोर भेलै माय गे, फेर आइ नगरिया में भोर भेलै माय गे, रंग रंग चिड़ैया के शोर भेलै माय गे। ज्योति के चुंबन से फूल डारि जागि गेलै, ज्योति के चुंबन से फूल डारि जागि गेलै, आ कली देख कारी अली अखने से लागि गेलै, आ भमरा के गुंजन बेजोर भेलै माय गे, फेर आइ नगरिया में भोर भेलै माय गे, रंग रंग चिड़ैया के शोर भेलै माय गे। नवका बिहान लेने नव अरमान छै, नवका बिहान लेने नव अरमान छै, भूत के शिक्षा से सजैत वर्तमान छै, आ भविष्य के बान्ह वाला डोर भेलै माय गे, फेर आइ नगरिया में भोर भेलै माय गे, रंग रंग चिड़ैया के शोर भेलै माय गे। कारी अन्हरिया भगाबऽ के सीख लिअ, कारी अन्हरिया भगाबऽ के सीख लिअ, सूरज सँ ज्योति सजाबऽ के सीख लिअ, आ प्रमुदित जगत छोर छोर भेलै माय गे, फेर आइ नगरिया में भोर भेलै माय गे, रंग रंग चिड़ैया के शोर भेलै माय गे, फेर आइ नगरिया में भोर भेलै माय गे, फेर आइ नगरिया में भोर भेलै माय गे। आब हम सब पहिले प्रश्न पर आबी, अपने से जिज्ञासा छलै प्रवेश के अर्थ की भेलै। देखल जाओ, एहिमे हम बहुत लज्जित भी छी आ बहुत, अब हम तऽ गलती कऽ चुकल छी। अच्छा। सुनल जाओ, तऽ गलती तऽ हम कऽ चुकल छी, ओहिसे आब एकटा बहुत मैथिली के चर्चित आ हमर दाजू भी छथि आ हुनका आदरणीय भी छथि, आब सब चिन्है छनि हुनका, बड़ू उ बहुत चेत के अपन नाम धयने छथि। प्रेमर्षि जी, धीरेन्द्र प्रेमर्षि, धीरेन्द्र प्रेमर्षि। तऽ प्रेमर्षि, प्रेमर्षि शब्द के अर्थ होइ छै जे से प्रेम जोर ऋषि, प्रेमर्षि। तऽ हुनकर जे है से बहुत माने सोच समझ के ओ अपन जे है से नाम जे है से रखने छथि, है ना। तऽ हुनका पर तऽ कोनो ओहन जे है से नाम के लेके जे है से कोनो ई होए के बातो न है, बहुत बढ़िया। लेकिन हमरा गलती से नाम रखा गेल। है ना, जे नाम हमरा नहीं राखऽ के चाही। प्रेमेश के तऽ सही अर्थ भए गेलै प्रेम जोर ईश। प्रेम, प्रेमर्षि के भेलै प्रेम जोर ऋषि, तऽ हुनकर तऽ चले वाला है, कला तऽ दुनिया भी जे है से नहीं हंसते। हाँ ठीक, ऋषि छथिन, प्रेम के जे है से अनुयायी छथिन, ऋषि छथिन, ऋषि मुनि छथिन जे प्रेम के फॉलो करै छथिन, मानै छथिन। आ हमर तऽ भऽ गेलै प्रेम जोर ईश, प्रेम के भगवान छथिन, प्रेम के भगवान तऽ कृष्ण भगवान भेल, तऽ प्रेम के भगवान छथिन, तऽ जे है से प्रेम के ईश छथिन, प्रेम के जे है से देवता छथिन। तऽ ई अनजान, अब माने हम गलती कऽ चुकल छी। लेकिन प्रेम के ईश तऽ कृष्ण भगवान के कहि सकै छी। तऽ हाँ, लेकिन अपने के इंटेंशन की रहे? तऽ हम सही अर्थ, हम ओना अर्थ, हम तऽ B S C first year के विद्यार्थी रही, अर्थ तऽ लगभग, लेकिन होइ छै ने कम उम्र में कनि जे है से आदमी है कथी भए गेलै प्रेम के ईश छी हम, प्रेमेश। लेकिन एन्नी आके जब जे हम सोचे लगली एन्नी जब अयली बहुत कनि बुजुर्ग भेली तऽ हमरा दिमागमे आयल जे ई प्रेमेश हमरा नाम जे है से नहि राखैके चाही, अपने से एते बड़का ओहदा ले लेनाइ, जबकि ई नाम कोनो हमरा दोसर आदमी नहि देले छल, हम स्वयं राखि लेले छी अपन नाम प्रेमेश, प्रेम जोर ईश, तऽ प्रेम के भगवान, प्रेम के देवता, तऽ अपने से अपन नाम जे है से एते बड़का नहि राख लेबेके चाही। एहिमे एहिमे जे है से हम कनि शर्मिंदा छी, लज्जित छी, लेकिन अब मजबूरी हमर ई भऽ गेल है जे एते लोग जे है से जानि गेल छथिन प्रेमेश से जे हम ओकरा फिरता भी नहीं ले सकै छी। आब अहाँ मनोज कुमार सिंहो कहबै तऽ लोक के नहि विश्वास जी, मनोज कुमार सिंह कहबै तऽ चिन्हबे नहि करतै। अच्छा, एकटा और कविता सुना दियौ, तकर बाद आब समापन हेतै। जी जी जी, है कविता तऽ है, कविता तऽ जी। मैथिलीए सुनबै ने? जी जी, मैथिलीए सुनबै, बादमे देखल जेतै दोसरो भाषामे सुनबै। अपने के एकटा मैथिली के सीरीजे के रूप में ई भऽ जेतै। अब सवाल ई है जे अब केहन आई भेलै से नहि, अब से है, अब तऽ अपने से हम देखबै। आ ओ पलटा रहल छथिन दर्शकवृंद जे ई कहऽ चाहि रहल छथिन जे ई बढ़िया से बढ़िया केना एकटा सब। हाँ, हाँ, एकटा ई स्ट्रीट चाइल्ड पर, सड़क पर बौआइत बच्चा सबके जे देखै छियै, हालांकि हुनका सबसे जुड़ल एकटा औरो कविता आयल रहलै, गद्य कविता, जाहिमे हुनकर सबके चर्चा रहलै है, आ ओहिमे और भी दोसर बात सब रहलै, लेकिन ई खास करके बाल श्रम पर, चाइल्ड लेबर पर जे है से लिखल एकटा हमर कविता अछि। एकरा अपने कहली अंतिमे कविता के रूप में। नहीं, यदि आवश्यक छै तऽ अपना एकटा और सुनाउ। ठीक ठीक है। तऽ एकर एकर शीर्षक छै स्कूलक छाँह से बहुत दूर। जी। कविताक शीर्षक छै स्कूलक छाँह से बहुत दूर। अहाँ आंसू गंगाजल बहबैत रहू, अहाँ आंसू गंगाजल बहबैत रहू, आ नित्य धरती के एहिना भिजबैत रहू, आ बहै कतबो अन्हरिया के अन्हर बिहार, मानवता के दीपक जरबैत रहू। अहाँ आंसू गंगाजल बहबैत रहू, आ नित्य धरती के एहिना भिजबैत रहू, आ बहै कतबो अन्हरिया के अन्हर बिहार, मानवता के दीपक जरबैत रहू। दर्द हमरा से बढ़िकऽ तऽ दुनिया के अछि, दर्द हमरा से बढ़िकऽ तऽ दुनिया के अछि, बोतल बिछैत बुच्ची मुनिया के अछि। दर्द हमरा से बढ़िकऽ तऽ दुनिया के अछि, बोतल बिछैत बुच्ची मुनिया के अछि, आ एहिना जोखि जोखि तराजू पर असुअन के भार, अपन भीजल बक्षस्थल सुखबैत रहू, आ बहै कतबो अन्हरिया के अन्हर बिहार, मानवता के दीपक जरबैत रहू। नारा बहुतो अयलै बाल श्रम पर सजल, नारा बहुतो अयलै बाल श्रम पर सजल, आ सड़क बच्चा के लेल नीति बहुते बनल, आ मुदा अखनो बिजोरिया फर्श होटल के धोई, मुदा अखनो बिजुरिया फर्श होटल के धोई, आ अहाँ कागजे पर स्कूल पठबैत रहू, आ बहै कतबो अन्हरिया के अन्हर बिहार, मानवता के दीपक जरबैत रहू। नारा बहुतो अयलै बाल श्रम पर सजल, सड़क बच्चा के लेल नीति बहुते बनल, मुदा अखनो बिजुरिया फर्श होटल के धोई, आ अहाँ कागजे पर स्कूल पठबैत रहू, आ बहै कतबो अन्हरिया के अन्हर बिहार, मानवता के दीपक जरबैत रहू। भाषण आश्वासन में एक नंबर देश, भाषण आश्वासन में एक नंबर देश, आ जीरो अछि भागफल आ जीरो अछि शेष। भाषण आश्वासन में एक नंबर देश, आ जीरो अछि भागफल आ जीरो अछि शेष, आ प्लास्टिक सफाई के यश मिलते ओकरे, प्लास्टिक सफाई के यश मिलते ओकरे, आ अहाँ साँझ रंगीन बनबैत रहू, आ बहै कतबो अन्हरिया के अन्हर बिहार, मानवता के दीपक जरबैत रहू। अहाँ आंसू गंगाजल बहबैत रहू, आ नित्य धरती के एहिना भिजबैत रहू, आ बहै कतबो अन्हरिया के अन्हर बिहार, मानवता के दीपक जरबैत रहू, मानवता के दीपक जरबैत रहू, मानवता के दीपक जरबैत रहू। आब अंतिम एकटा हम एकर कविता सुनबे करब, लेकिन मनोज जी जखन अहाँ कविता लिखै छियै तऽ स्वाभाविक छै ओकर तऽ गृह तैयारी तऽ करैत हेबै कोनो चीजके, तऽ ओहिके लेल अध्ययन पुस्तक सब अध्ययन करै छियै कि कहियो कालके मनोक मन भीतरके भाव बाहर आनऽके लेल कविता करै छी, केना अपने केना लेखन करै छियै? आब देखल जाओ, आब एकरा अपने जेना लेल जाओ, जे है से हम बहुत लोकके कहैत माने हम माने जे से सुनै छियै जे कविता लिखैके लेल अध्ययन करू, पढ़ू। हम एहिसे सहमत नहि छी। ओ मनो के भाव छै, मन भीतर में आयल तकरा अहाँ लिपि हम अपना कविता के खूब बढ़िया कते जे से प्रखर लिख सकी, बढ़िया लिख सकी, ओहि के लेल अध्ययन जीरो अछि हम। अच्छा। कनिको न पढ़ै छी। मन के जे भाव छै, बस बस बस। हम अंतिम में एकटा कविता सुना कऽ इतिश्री कयल जाय। हाँ हाँ ठीक छै। जी जी। दर्शक बिन पलटाबऽमे खाली समय लगै छै, नहि तऽ हिनका लग तऽ धुरझार छनि। शुरूमे हमसब कहने छलियै 3 टा कविता अपनेके सुनब, लेकिन आब एहन सुन्दर कविता हिनकर छनि जे नहि रोकि सकलहुँ। आ अपनहु सबके जे छै से हिनकर कविताके आनन्द स्वाभाविक छै जे आनन्दित होइत रहब, आनन्दित होइत हैब, तहू दुआरे जे छै से जी। अंतमे ठीक छै, ई अंतिमे छै ई। हाँ, हाँ। तऽ एकटा हम एकरा सबसे शुरू में हमरा कह के चाहत रहल कोनो बात जे हम दर्शक सबके स्वागत कर दितियन एहि माने एहि कविता तो से। एकर ई छै ना, एहि के बादो अपने हाँ, एबै, ताहि दुआरे से। हाँ, हाँ, तऽ जाइत जाइत जी। जाय के समय में जब हम एकरा अंत कर रहल छी, तऽ हम एहि गान से, गान तो शुरुए में होए के चाही, लेकिन ठीक छै अंतो में होती तो कोनो बात नहीं। हम दर्शक सबके एहि गान से स्वागत करऽ चाहै छी आ एकरा हम जे है से गा के कहै छी। ई गान हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू, ई गान हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू। ई छै जनकक अनुपम फुलबारी, अहाँ पुष्प छी सुंदर नर नारी। ई छै जनकक अनुपम फुलबारी, अहाँ पुष्प छी सुंदर नर नारी। गुणगान हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू, गुणगान हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू। अहाँ अष्टावक्रक दिव्य पप, अहाँ अष्टावक्रक दिव्य प्रभा, अछि नतमस्तक ई कारी विभा। अहाँ अष्टावक्रक दिव्य प्रभा, अछि नतमस्तक ई कारी विभा। लुमान हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू, लुमान हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू। जाधर जीबै सेवा करबै, हमहूँ मिथिला खातिर मरबै। जाधर जीबै सेवा करबै, हमहूँ मिथिला खातिर मरबै। लू प्राण हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू, लू प्राण हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू। नहीं अछि गाब के लूर मुदा, लिखब दुनिया के लेल सदा। नहीं अछि गाब के लूर मुदा, लिखब दुनिया के लेल सदा। ई तान हमर स्वीकार करू, सम्मान हमर हमर स्वीकार करू, ई तान हमर वाह, वाह। स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू, ई गान हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू, सम्मान हमर स्वीकार करू। मनोज प्रमेश जी, अपने मॉडल खबर के लेल अमूल्य समय दिलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। अपनहुँ के बहुत धन्यवाद जे हमरा जे है से एहि के लेल उपयुक्त जे है से बुझलहुँ अपने, आ हमरा जे है से सादर जे है से आमंत्रित कयलहुँ। आ दर्शक जे हमरा देख रहल छथि स्क्रीन पर, जे हमरा देख रहल छथि, हुनका सबके भी बहुत ज्यादे जे हमरा तरफ से जे है से प्रेम है ना, बहुत ज्यादे जे है से सम्मान। जी, स्वाभाविक छै तऽ हिनकर प्रेम भेट जाय, प्रेमेश छथि, प्रवेश छथि, तऽ स्वाभाविक छै जे प्रेमके ईश छथि, तऽ हिनकर यदि प्रेम भेट जाय तऽ आ हिनका जँ भेट जाय दू दू कात, चूँकि भगवानके आ आम लोकसँ आ आम लोकके भगवानसँ भेट जाय तऽ एहिसँ बेसी की भऽ सकै छै। ओना ओ कहै छथि हम भगवान नहि छी, भगवानके सेवक। जी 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 जी, सेवक छी, सेवक छी। गलती से कनि नाम के अर्थ जे है से अनर्थ भऽ गेल जी। आ मनोज प्रमेश के सुनि लेने हेबै जे कोन स्तर के कवि छथि। दर्शकबिन, हम तऽ होइत रहैए जे सुनिते रही हिनकर कवि गोष्ठीमे गेलहुँ, मनोज प्रमेश के नहि सुनलहुँ तऽ मजा नहि अबै छै। आ अपनहु सब सुनने हेबै आ बुझबै जे कोन स्तर के ई कवि छथि। हम बेर बेर स्तर के बात कऽ रहल छी। तऽ दर्शकबिन, अपने सब आनन्द उठेलहुँ आ एहने एहने कवि सबके हमसब मॉडल खबरमे सेहो लबैत रहब, से वचनबद्धता संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।